रहै छल तऽ अङ्गनामे केहन चिकन लुदुर लुदुर चलै छल फिरै छल करै धरै छल आ जाहि दिनसँ बेटीके बियाह कऽ देली ताहि दिनसँ एक दिन अङ्गना घर सुना सुना लगैए नीक नहि लगैए एको रत्ती अङ्गनामे मोन होइए कि कहियो फोनो तोनो नहि करैए कि जाने गेलियै केहन मेहमान आइ की भेल ला एक गिलास पानि लाउ थकि गेलियै हम धूप में बाप रे बाप केहन धूप निकलै एक गिलास पानि लाउ की भेल कहली तऽ जे दाइ जे रहै छलै ने तऽ केहन चिकन नीक लगै छलै अङ्गनामे लुदुर लुदुर दौड़ल फिरल घुरै छलै टहलै बुलै छलै आ एखनी दाइ नहि हइ से अङ्गना सुना सुना लगै हइ से विदागरी आर करबै लए जाइ छी मेहमानवा फोन तोन कुछो नहि करै की अहाँ चाहै छियै कि ओकर घर नहि बसै हँ से कहू तऽ कते चिकन तऽ है कन बस अपना ससुरारिमे नहि वहाँ कते चिकन हेतै वहाँ पे मान दान हेतै बड़ा अच्छा दाइ काम धंधा करतै जाके चिंता नहि करू छोड़ि से दियौ तऽ बुझै छियै हम जे बड़ चिकन बड़ बने तऽ हमरा नहि नीक लगैया ने मेहमानो आबैत दाइयो आबैत रहैत हमरा नहि नीक लगैया ताहि अच्छा दुआरे हेतै नहि नीक लगत एक दिन जाके अहाँ मिल लेब हमहूँ चलब साथमे चिंता कथी लए करै छी खाना बनेलहुँ हँ खाना तऽ बनेलहुँ हम। कथी जाइ छी बनेलहुँ यऽ? करै लए खाना भात बनबै लए बना भूख लेलियै लागल है कन और अच्छा भूख खेती में लागल। खाना परेशान। निकालि के आनि दू हाँ लाग कहाँ गेलियै बाबूजी माय धरत बेटी के जा धरत हाँ, की भेलन की कहलखिन एकरा किया एना मारि पीट के जा कथी लए कान है मारि पीट के एकोटा काम के लुरि गया बेटी के ये कुछो करल आबै है बेटी के ततबे टा बेटी नहीं है से एकोटा एक टोकना पानिओ नहि उठा सकैया आब नहि ई एक डोल पानि बुझथिन जे हमर बेटी जे आब ई माने छोट खुट्टी के है तऽ हिनका तऽ देख के नहि देने छलियै जे छोट खुट्टी के बेटी है तऽ एकरा सब कुछ ओरिया अरे पोरिया छोटो के खुट्टी का होय है तऽ 20 किलो 25 किलो लोग माथ पर उठा ले है लेकिन एकरा बुते दसो किलो नहीं उठ पावे है आँय, निभान। एक दिना देलहुँ 10 किलो गहूम कहलहुँ कि जाउ मशीन पर दऽ देबै पीसै लए आटा आँय, आ से ई लऽ के गेल तऽ आधे रास्ता में जाके पलटि गेलै ओकरा पर जाने लोक सब हमरा कहलक हे रो तोहर बहू के देखलियो उंघरायल गहूम खेत में तऽ छोट है कनि गो के तकरा ओघरे नमहान अगर की अहाँ करबै? पिसा कुटा के आनि देबै हाँ। अहाँ पानी भरि के कल नमहर होतै तऽ पानि भरि के आनि देबै तभी ने जे को धके अंगना में अगर- दे। अच्छा तऽ इएह दुआरे हम बियाह केलियै हिनका बेटी से इएह दुआरे कि हम घर में बैठ के मौगी जकाँ हम सब टटा काम कऽ दिया जा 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 अरे अहाँके घर वाले कने हाथ बटा देबै हाथ बटेबै मार पसा देबै नहि होइ है तऽ मार पसा अरे कथी ले हम मार पसेबै आ बाहर के काज के करते आँय अगर हम बाहर में नहीं खटब तऽ दूगो रुपैआ के आमदनी कतऽ से एतै एगो बात ई बुझियौ ए, मौगी के कारण हम घर में देखलियै छला कि नहि देखलियै छला जे हमर बेटी एते गोइत एतने गो देख के नहि केलियै अरे हम की जाने गेलियै हम की जाने गेलियै से एकरा बुते नहि कोनो काम हेतै कयल आँय? हम जब बुझतियै एकरा बुते दसो किलो नहि उठे वाला है कल कुछो तऽ हम बियाहे नहि करितहुँ ताहि दुआरे हम अहाँके हम लऽ लऽ के एलहुँ हन आब अहाँ सम्हारू आ हम जाइ छी जा, जा, अपन जा, हम एना दोसर केना विवाह करब अहाँ दोसर बियाह करबै तऽ हमरा बेटी के जिंदगी बर्बाद करबै हाँ। आँय? ई जे मानि लियौ अहाँके तऽ घर बसि जायत आ हमरा बेटी के तऽ घर उजड़ि हमरा जेतै बेटी के केओ उजड़ि बियाह जायत उजड़ि करतै जायत उजड़ि जायत अपन उजड़ि जायत दुत्ती कोन भऽ जेतै हमर हमर कोनो बेटी दुत्ती दुत्ती भऽ भऽ जेतै जेतै के करतै एहन सुन्दर हमर बेटी है आ तै बेटी के यहाँ एलियै हन अथी करै लए ओहि दुआरे अहाँ अहाँ कोन बड़का गो छियै पाँच हाथ के है अहूँ तऽ हमरा छियै पर नहि जाउ अहाँ बेसी हमरा पर बेसी चमकै छी उनका ले हम चमकै छियै चमकै छी देखियौ हमरा तऽ। ना आँय? कुमर मारै छै देखिए तऽ। केना के मारै छियै यहाँ खूब मारि दाइ। अहाँ बाल्टीन में पानी भरि के सब चीज आनि के रेडी कऽ के देबै तऽ हमर बेटी रोटी बेलिए ले है एगो मसाला भात पीसिए रोटी- लै है। मसाला पीसे ले है बैठल ए बैठल मसाला के बात करे बड़का पर मसाला पीस ले से की भेलै एक दिना देलिए बैगन के चटनी पीसे ले उ लोरी के साथे उहरा गेलै सिलौट पर ये आइयो आइ काल्हि में मसाला पीसै वाला समय छै लोक तऽ बुकनी कुटि के दै हमार नहि के अच्छा हमरा बैगन के चोखा नहीं नीक निभार, आ नहीं मशीन नीक लगा लागै। दे मशीन लगा दे मशीन मिक्सी लगा देबै, मिक्सी कनि मशीन लगा मशीन दे पर। हाँ हाँ सबटा सब किछु हम कऽ दियौ घर में सबटा खर्चा के घर करे ला जाओ आँय? लोक एक एक रुपया कमा है तन की घर दुआर बनेते आ घर दुआर के हम की बनाउ त ई मौगी में फूकू तऽ करैत घड़ी में कऽ लेली आ अखनी हमरा कहै छी घर तोड़ै लए आँय हमरा बेटी के घर टूट आब कुछ अहाँ एगो बात ई नहि बुझू ताहि दुआरे हम राम सलाम करै छी अहाँ सबके अपना बेटी के समटू दोसर ठाम देखबै लड़का अपन विवाह हम करा तऽ केस कऽ नहीं, नहीं, देब। केस कऽ देब आँय? अहाँके। अहाँ अहाँ की सोचै बुझै छियै छियै? जे फ्री में की बुझै बियाह छियै? कऽ लेलियै, फ्री में हम दऽ देलियै अहाँके अहाँके की? देखा के नहि हम बियाह केलियै। पैसा दे गिनो छल पैसा के जखन जे रुपैआ बाप के पैसा गिनलियै, लेलक छल तखनी ओनाहिते चलल रहै, फ्री में रुपैआ हाँ? कोनो सामानो नहि दै छै आनि आँय? के सब सामान कोन चीज के एक अहाँके बीत कमी रहै एक देलियै? बीत बर्तन सब चीज हम ओहि देलहुँ दुआरे कनिया के हम अथी पैजेब छाल से दऽ देलहुँ हम हर सामान जे कि सब हम चीज दऽ देलहुँ। पूरा कऽ देली अरे पूरा केला से नहि ने होइ है आँय? हर सामान पूरा केला से नहि होइ है अरे कोनो काम धंधा औरत के काम की होइ है कन घर सम्हारलक आ मर्दाबा के काम भेलै बाहर के खटनाइ बुझलियै अगर नहि होइ है तऽ कनि हाथ बटा अभी दियौ, अहाँ कनिया कथी- या। के नहि हाथ बटा हम नहि हाथ हाथ बताबै छियै अहाँके माय जे यऽ से अहाँके माय बहिन नहि काम करैया के के हमर बेटिए देखल तऽ हमर बेटिए करतै अरे हमर माय क्या करतै जब पुतहु रहतै घर में तऽ हमर माय जेतै खटेबै अब तऽ अहें सब- ओकरा बहुते ओते नहि होत जे अहाँके परिवार के जे कऽ के खियाओत हमर बेटी ओते लायक नहि छै अहाँ दुनू व्यक्ति रहब तऽ अहाँके कऽ के खियाओत अहाँ सबके अहाँके कहैके माय बापके मतलब की? किया कऽ देत हमरा सबके कहैके मतलब है ई है कि देखियौ जेनाहिते हम हमरा घरमे हम अपना कनियाके हाथ बटा दै छियै ओनाहिते हाथ बटा देबै तऽ कनि बेचारीके सोहले तऽ हो जेतै हँ अरे हाथ बटा तऽ कोइ घटि जायत की हम नहि बटाबै छियै अपना कनियाके हाथ अबै छै खेतसँ तऽ कनि किछु सब्जी काटि देली आटा गुनि देली तबियत खराब होए तऽ हम आटा रोटी बना दै छियै सेना तऽ अहूँ कऽ देबै अरे बड़ विपत्तिमे तऽ हम छेबे छियै साथ आँय अब ओनाहितो जिंदगी भरि हम घरमे रहबै तऽ हमरा हे बनतै आब जे लिखलाहा छल से अहाँके देली अहाँ सम्हारू अहाँ माथा पर रखू अपना हमरा जे दूरा पर एबै दौड़ दौड़ के दै लए आ हमरा जे कहबै जे बेटीके कऽ दिअ कऽ दिअ तऽ से अहाँके सुविधा देब टांग हाथ तोड़ि के धऽ देब हँ बुझलियै से बुझियौ आ नहि आगाँ बढ़बै तऽ हम आगाँ बढ़ि जायब नहि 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 एहिसँ आगे बात नहि बढ़ैयौ ई सब कोनो बात नहि छै आ नहि तऽ तेहन केस करब महिला सशक्तिकरणसँ कि सब उठा के लऽ जायत आ जिंदगी भर के लिए जेल के चक्की पिसबायत नहि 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 अरे पुलिस दरोगा से हम ओनाहितो डरिते रहै छी एनी टाइम डरिते रहै छी हम तऽ भगवान से इएह दुआ मंगबैत रहै छी कि भगवान सब किछुके दर्शन दिया लेकिन थाना कोर्ट और हॉस्पिटल ई तीनू के चक्कर हमरा नहीं दिया कहियो आ सुनू जिंदगी में दुआरे अहाँ शांति से रहू सुनू ने ये पाहुन हम बेटी बेरमे तहन मोबाइल गछने छली है ना इहो मोबाइल लिअ लिअ हम कते दिनसँ सेकेंड हैंड मोबाइल खरीदके अहेँ लए रखलहुँ हँ रखलहुँ रखू आ हमरा बेटीके आ, किछु होतै तऽ अथी सिले तिले दिखा देबै आ दुनू प्राणी अथी देखब बैठ के बढ़िया दे हाँ, बढ़िया देखियौ देखब। अहाँके रुपैआ पैसा जतेक रहल सब हम अथी कऽ देने रही देलहुँ आ हम। ताहि पर हम कहै छी हैया लिअ ऊपर से हम पैसा आओर दै छी लऽ के किया जे हमर बेटी के शांति जगती रखती हाँ नहीं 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 हे 14 16 17 18 19 20 अम्मा मामा my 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 21 ओते गाने के जरूरी नहीं 23 24 आ जा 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 ए, 25 26 27 8 27 27 रुपया फेर दै छी हम अहाँके आहा, जे लिअ। ओहि सबके जरूरी हमरा नहि। बेटी के खाली शांति जगती रखब अरे जब पाई दऽ देलियै तब कोनो दिक्कत नहीं है राखि लेली तब तब हम राखै लए तैयार छियै हिनका बेटीके हँ राखू ओरिया के रखब हम शांति के लेल नहि केली हन बेटी हाँ, के हाँ, बियाह। हे दमाद वैसे बेटा दाखिल होए देली तऽ हम अपना बेटा बेटे के नहि जब देलियै बेटी करब। हाँ बेटा जाइ हो जाइ हो एहन सास सास ससुर सबके दिया एहन सास ससुर सबके दिया जाइ हो खुश रहू गोर लागै रहू दाय नहि। बढ़िया जगती तू रही हो जहाँ जे काम धाम कहतो ने सब ओरिया के रखी हो या करी हो हाँ, आ मेहमान जे कहतो बेटियो के से समझा दियौ। दूध आ पिलाबै छियै सासके ने? एक हाथ सेवा करी हो तो कोन बैठल बैठल कनि गोर हाथ जाय देते कनि ये तेल करै लऽ के छियै मालिश माँ। करै छो हाँ। तो ओनाहिते करी हो कोई गोतनी बर है ओकरा छोड़ दीदी अहाँ केना माजै छी हम बैठ के माजि लै छी हाँ, हाँ, हाँ। अपना पर काम धाम अरे सब जे मिला ओरियेतै जुला से करी। कऽ लेतै ने तऽ ठीक रहतै मिला के करबो ने तऽ आ मेहमान साफे नहि ई कुछ करत। साफे अंठा दैत रहै कन कखनो कखनो नहि से नहि करिहो ओना अनठेबो तऽ जानि छो तऽ ठीक छै माय हम चलै छियै हँ, चलै छियै हँ जा ठीक है खुश रहो। बाबूजी चलै छियै हाँ हाँ जाओ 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 देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लिए ना आँय अरे झोंक झाँक जब तक नहीं करबै तब तक सासुर में माल हाथ लगतै यौ लगतै देखियौ कते माल हाथ लागि गेलै आँय अरे एक तऽ हमरा किस्मतेके दोष है जे किस्मतमे लिखायल छलै से भेल नहि आब किस्मत से बढ़ि के हेतै कुछो यौ किस्मत से बढ़ि के हेतै जे अहाँके किस्मतमे रहत ओ भागि कऽ भी चलि आबै हइ कन अपना हाथ आ जे नहि रहत किस्मतमे ओ हाथमे से आबि कऽ भी भागि जाइ हइ। ताहि दुआरे देखियौ, कारी रहै, गोर रहै, भूट रहै, लूल रहै, नाङ्गर रहै, कन्हा रहै, कोइ भी रहै लड़की, ओकरा अहाँके किस्मतमे जे आबि गेल तकरा अपना लियौ आ नहि अपनेबै तऽ अपने पछतायब, अपने पछतायब। चाहबै सब सुन्दरिए मिल जायत तऽ सुन्दरी एहि दुनिआँमे कोइ नहि हइ। अरे व्यवहार पर जइयौ, व्यवहार पर। ताहि दुआरे हम अपना किस्मतके देखै छी, किस्मतके। आब छोड़ू, जे भेलै से भेलै, आब जा जा रहल छी अपना गाँव।